ठीक की रहब? ठीक अहाँ सब रह देब तखन ने। हँ, भोरे भाय सुति कऽ उठलहुँ हँ आ तकर बाद घरमे नाटक ड्रामा भेल यऽ। बनायल अन्न हमर फेकल जायत आ तखन बनायल अन्न बना कऽ राखि आबै छी आ खाइत काल नसीब नहि होइए। हँ आ यौ, घरमे बड़का नाटक ड्रामा केने यऽ भाय। ओ मुर्गा खेतै, हमरा पास रहतै उपाय तखन ने मुर्गा खुएबै आ अथी खुएबै से। हँ, हमरा पास रुपैआ नहि यऽ, 500 रुपैआ वएह छै आ घरमे ने एक चुटकी आटा छै ने किछु छै। हँ, कतऽसँ हम ओकरा मुर्गा खुएबै? ओ 500 जखनसँ देखलकै हँ तखनसँ ओकरा आगि छै देने। तऽ हमरासँ नहि हैत बर्दाश्त, अपना पास लऽ जाउ, बजाउ गऽ। किया ने? हँ, तऽ एगो मे दूगो किया ने कहबै? हँ, हम अहाँके एगो मे दूगो कहै छी, सुनै छियै ने? नहि, हमर नहि शिकायत करै छी ने। सुनियौ, राखू अहाँ फोन। हम एगो मे दूगो कहै छियै। एगो माने एगो मे दूगो कहै छी कि नहि कहै छी? हम की कहलियै एगो मे दूगो से कहू ने। बनायल खेनाइ राखल छै, अहाँ घर मे नाटक केने छियै, कतऽ से मुर्गा खुआएब? हँ, तऽ सब अहाँके गलती ने, अहाँके गलती। एनते फेकायत ना खाना? हैं, एनाहिते जे फेकायत तऽ कहियो आनि कऽ दै छियै एको साँझक तीमन तरकारी या किछो चाउर? तऽ हम जानै छी, हम नहि दै छियै। अहाँके मुर्गा कहलहुँ? कतऽ से खुआएब मुर्गा? मुर्गी आइ खाना फेकाय तऽ कहै छी खाना फेकाय ने कि तखन से अपन सैया रखलियै ने, तखन से कहियो रख मिर्गी धेने यऽ। ए, तऽ 200 300 के मंगा लै। ओ 200 300 के अहाँके मुर्गा मंगा देब? घरमे जे चुटकी आटा नहि छै तऽ रातिसँ की खायब से? कोन कथी संगे मुर्गा खायब? हँ, कथी संगे खायब? तऽ अहाँके सब दिन कहै छी मुर्गा ला। हँ, सब कथी पर सब दिन कहबियौ? के कथी पर व्यवस्था होइए जाए। जहन हमहूँ अहाँके बुझितहुँ जे हमरा कहियो रुपैआ दूगो कमा कऽ देलहुँ हँ, कहियो तरकारी तीमन आनि कऽ देलहुँ हँ एको साँझक, तखन ने बहुते हम खुएलहुँ आ बहुते। तऽ कहाँ से अहाँके पैसा देब जब हम कमेबे नहि करै छी? तऽ कहिया कमेबै? कहिया कमेबै? तऽ कमेबै तऽ अहाँ अहाँके ने देब पैसा, केकरा देब? तोहर खाइयो रो भैया तऽ खो आ तोहर खाइयो के बहिन तऽ बहिनोइया के देखल छी, से वाला बात करै छी। हँ, तऽ खाना बर्बाद है तऽ करा कहै छी? करा कहै छी भैया के? हँ, तऽ ई नहि, एना नहि चले वाला यऽ, एना नहि चले मुर्गा नहि किया मुर्गा बनेते तऽ खाना नहि बर्बाद। खुआब मुर्गा नहि, खुआब मुर्गी नहि, खुआब माछ। हमरा पास रह तऽ अहाँके खाय के नून रोटी हम खेबै, अहाँके खाय के तऽ खाउ, तऽ जाउ। हँ, तऽ नहि खायब, नहि खायब। जाउ तऽ बोलू नहि जाउ कि भैया के व्यवस्था करू, तखन नहि अहाँके घर मे ए करे लेबै व्यवस्था। मने नहि कमाइ छी तऽ हमरा धमकी? हँ, तऽ कऽ लिअ ने। धमकी ककरा? अहाँ ककरा धमकी दै छियै यौ जे कहिए लेबै, कहिए लेबै? हम किया धमकी देबै? हँ, अपन व्यवस्था करू अहाँ, बुझलहुँ? हँ, तऽ कर लेबै, कर लेबै व्यवस्था। हँ, कऽ लिअ। ज्यादा हम काल छी ना तऽ चलि जेबै। हँ, तऽ चलि जाउ, चलि जाउ। हम डरे नहि कानऽ लागलियै जे फोन बाप रे, मुर्गा ले हमर दियर चलि जेतै। मुर्गा ले जे कहि देले तऽ कनि घर वाला हमर छै अपने परदेश मे, तऽ 6-6 महीना साल साल भरि मे आबैया। अहाँके घर मे बैसा कऽ भैया कहियो बोले हमरा पर? अहाँके बैसा कऽ खुआब यौ? हमर घर वाला बोनगर मे रहत, अहाँ घर मे बैस कऽ खेबै? अच्छा ठीक है, अहाँ से हम बहस हँ, तऽ नहि करू बहस। हमहूँ नहि अहाँसँ बहस करऽ चाहै छी। हमर शिकायत नहि। हमहूँ नहि बहस करऽ चाहै छी। हमरो शिकायत अहाँ नहि करू।